आजुक दिन इतिहासक सबसँ पैघ ऐतिहासिक दिन अछि। 15 अगस्त स्वतंत्रता दिवस के सब मिथिलावासी के खूब रास शुभकामना संग बधाई। अजुका दिन स्वतंत्रता हमरा सबके अंग्रेज से भेटल रहे, मगर हमर देशक नेता से स्वतंत्रता कहिया भेटत ई पता नहीं। स्वतंत्रता भेटबाक ई मतलब भेलै जे हमरा नीक शिक्षा व्यवस्था भेटै, नीक स्वास्थ्य भेटै, नीक रोजी रोजगार भेटै, हमर सभ्यता संस्कृति बचल रहै। स्वतंत्रता भेटबाक सिर्फ ई मतलब नहि होइ छै जे जाति जातिसँ लड़ैत रहै, धर्म मजहब लड़ैत रहै। स्वतंत्रताके मतलब ई नहि छै। 77 साल देशके स्वतंत्र भेला बादो हमर स्वास्थ्य व्यवस्था के सुधार नहीं भ पायल। हमर देश के 77 साल स्वतंत्र भेला बादो हमर मैथिली के अष्टम सूची में रहत प्राथमिक शिक्षा में पढ़ाई चालू नहीं भेल। हमर देश के 77 साल स्वतंत्र भेला बादो हमरा मिथिला राज्य नहीं भेटल। हमर देश के 77 साल स्वतंत्र भेला बादो हमरा बाढ़ि से मुक्ति नहीं भेटल। हमर देश के स्वतंत्र भेला 77 साल बादो हमरा नीक शिक्षा व्यवस्था के, हमरा फ्री शिक्षा व्यवस्था नहीं भेटल। देश के 77 साल स्वतंत्र भेला बादो आइ 7 सालसँ दरभंगामे एम्सके लटका कऽ राखल गेल। आइ देशके 77 साल स्वतंत्र भेला बादो हमर मिथिलासँ पलायन नहि बंद भेल। आइ देशके 77 साल स्वतंत्र भेला बादो जाहि जगह आम जनता के आंदोलन करबाक चाही, जाहि जगह आम जनता के धरना प्रदर्शन करबाक चाही, ओहि जगह हमर भ्रष्टाचारी नेता सिर्फ धरना प्रदर्शन करऽ में मशगूल अछि। आइ देश के 77 साल स्वतंत्र भेला बादो हमरा रोजी रोजगार के लेल भटकऽ पड़ि रहल अछि। आइ देश के 77 साल स्वतंत्र भेला बादो नीति आयोग के रिपोर्ट के हिसाब से मिथिला सबसँ निचला पैदान पर चलि रहल है। आइ देश के स्वतंत्र 77 साल स्वतंत्र भेला बादो मिथिला के विलुप्त के कगार पर पहुंचा देल गेल। आइ देश के 77 साल स्वतंत्र भेला बादो जे सबसँ ज्यादा भीड़ छै दरभंगा एयरपोर्ट पर से, ओकरा विकसित नहि कयल गेल। आइ 77 साल बादो हमर एकोटा चीनी मिल के जे छै से नहि चालू कयल गेल, चाहे ओ बनमनखी रहै, चाहे ओ अशोक पेपर मिल हुए, सबके कबार बना कऽ बेच देल गेल। आइ देश के 77 साल स्वतंत्र भेला बादो कोसी एगो श्राप बनि कऽ रहि गेल। आइ देश के 77 साल स्वतंत्र भेला बादो रौदी दाही हम झेलैत रहि गेलहुँ। हमरा एक बेर आओर स्वतंत्रता चाही अपन नेतासँ, हमरा एक बेर आओर स्वतंत्रता चाही अपन एहि भ्रष्टाचारी नेता सबसँ। जय मिथिला, जय मैथिली।